एहि झोपड़ी लग एहि झोपड़ी लग गेलासँ ई स्पष्ट भऽ गेल जे आवाज एहिसँ आबि रहल अछि। माइक ऑफ मिथिलाके धन्यवाद जे हमरा ई मंच प्रोवाइड केलथि। सबसँ पहिने कहऽ चाहब जे हम साहित्य पढ़ऽमे ज्यादा रुचि राखै छी, साहित्य गढ़ल हमरा बुते नहि अबैए आओर हम ई मानै छियै जे साहित्य गढ़ऽके जे रुचि छै ओ लोकके अपने अन्दरसँ आबै छै। ई नहि छै जे सीखैत सीखैत, सीखैत सीखैत भऽ सकै छै, लेकिन किछु एकर जे सर्जन करऽके जे विधि छै ओ अपना अन्दर हेबाके चाही। आदमी क्रिकेट खेलै खेलाइत खेलाइत सीख सकै छै, लेकिन साहित्यमे लिखैत लिखैत ओ हद तक नहि पहुँच सकैत अछि जे ओकरा अन्दरमे पहिनेसँ रहैत अछि। तऽ हम एकटा पढ़ैत पढ़ैत हमरा पढ़ऽमे ज्यादा रुचि अछि, साहित्यक कोनो विधा होइ, चाहे उपन्यास होइ, कथा होइ, सब विधामे रुचि अछि। चूँकि हम एकटा अभिनेता सेहो छी, हम अभिनय करै छी, थिएटरमे ज्यादा काज करै छी, जाहि लऽ कऽ हमरा नाटकमे ज्यादा रुचि अछि। तऽ हम छोट छोट कथाके सोचैत रहै छी, कखनो कालके छोट छोट सीन सब हम सोचैत रहै छी आओर ओहिमे एकटा सीन एनाही हमरा ध्यान आयल तऽ हम वएह सुनबऽ जा रहल छी। कियाकि हम आबऽके मतलब हमरा नहि रहै, किछु मजबूरीके वजहसँ हमरा नहि फाइनल रहै जे हम अयबै कि नहि अयबै, जाहि कारणसँ हम एहि विषयपर नहि लिख पेलहुँ, ताहि लेल अहाँ सबसँ क्षमा चाहै छी। मुदा आब स्टेजपर एलहुँ हेँ तऽ कहल जाइ छै मंचपर चढ़ी तऽ खाली छोड़िकऽ नहि उतरबाक चाही। तऽ चलू हम किछु सुनाबऽ चाहै छी। जाड़क मास छलै, ओहि समयमे हम रोज साँझके एकटा बच्चाके घर जाकऽ ट्यूशन पढ़बै छलहुँ। ओहि दिन सेहो हम पढ़ाकऽ आबि रहल छलहुँ। जाहि रास्तासँ हम जाइ छलहुँ ओ रास्ताक बगलमे नाला बनि रहल छलै, जाहि कारणसँ ओम्हरसँ आवाजाही रोकि देल गेल छलै। एहि कारणसँ हम दोसर रास्तासँ आबि रहल छलहुँ। समय इएह किछु 7-8 के करीब हेतै। चूँकि जाड़क मास छलै तैँ बहुत जल्दिए रोड सब सुनसान भऽ गेल छलै आ ट्रांसफार्मरमे खराबी आबि गेलाके कारणसँ लाइट सेहो कटल छल। हमर फोन चार्ज नहि होयबाक कारणे स्विच ऑफ भऽ गेल छल। अचानक हमरा कोनो बच्चाके कानबाक आवाज सुनाइ देलक। अन्हारमे हमरा पहिने तऽ किछु नहि देखायल, मुदा जखन गौरसँ देखबाक कोशिश केलहुँ तऽ बुझायल जे रोडक किनारे एकटा प्लास्टिक टाँगल आ चारू कातसँ घेरल एकटा खोपड़ी छै, झोपड़ी। एहि झोपड़ी लग गेलासँ ई स्पष्ट भऽ गेल जे आवाज एहिसँ आबि रहल अछि। ओना हम एहि सब पर जल्दी गौर नहि करै छी, मुदा तखन नहि जानि की फुरायल, हम झोपड़ीके भीतर चलि गेलहुँ। प्रकाशक तेहन अभाव छल जे कोनो थाहे नहि लागल जे कतऽ की छै। फोन डिस्चार्ज होयबाक कारणे ओकर टॉर्च काज नहि केलक। अचानक हमरा मोन पड़ल जे हमरा जेबमे एकटा सलाइक डिब्बा अछि। हम तुरन्त निकालि काठी लेसबाक प्रयत्न कयल। ओकर 2-3 गोट काठी काज नहि केलक, ताहिके बाद जाकऽ एकटा काठी पजरल। जहाँ ने काठी पजरल तऽ हमरा देखायल जे एकटा महिला छै जे अपन 4-5 बरखक बच्चाके चुप करेबाक प्रयत्न कऽ रहल छै। बच्चा जे एते कालसँ कानि रहल छल, स्वतः माचिसक तिल्लीक प्रकाश देखिते चुप भऽ गेल आ ठाढ़ भऽ कऽ नाचऽ लागल। आँखिमे नोर आ नाचैत ओहि बच्चासँ हम अपन नजरि हटा ओहि कोठलीके ठीकसँ देखितहुँ ताबत हमरा अपन अङ्गुरी जरबाक अनुभव भेल। हम देखलहुँ जे काठी पूरा जरि गेल छल। हम ओहि काठीके छोड़ि देलियै। काठीके मिझाइते बच्चा फेरसँ जोर जोरसँ कानऽ लागल। दोसर काठी लेल माचिसक डिब्बा देखितहुँ तऽ ज्ञात भेल जे आब काठी नहि अछि। हमर मोन कोना दिन करऽ लागल। हम ओहिठामसँ बाहर आबि अपन डेरा दिस बढ़ि गेलहुँ, मुदा मोनमे ओ बच्चाक तस्वीर नाचिते रहि गेल। धन्यवाद।